तऽ जज साहेब, आइ के मुकदमा शुरू करी। है, एक मिनट, एक मिनट। की भेलियो जज साहेब? अरे वकील साहब, अहाँ तऽ पहिले कारी रहियै ने, गोर केना भऽ गेलियै यार? एक साल पहिले तक तऽ अहाँ कारी रहियै। ओ एक्चुअली जज साहेब, पहिने हमर कोयला के बिजनेस रहे, ताहि दुआरे हम कारी रही। मुदा आब हमर आटा चक्की के बिजनेस है जज साहेब, ताहि दुआरे हम गोर भऽ गेलहुँ। हाँ हाँ रौ बाँहि। आ पार्ट टाइम में वकालत सेहो करै छी, वकील सेहो छी जज साहेब, ब्रह्म बाबा के आशीर्वाद सँ जे छै से। कोयला बिजनेस केना ठप भऽ गेल भाई? जज साहेब, की कहू, ब्रह्म बाबा के आशीर्वाद से जे छै से लॉकडाउन के कारण जे छै से हमर बिजनेस ठप भऽ गेल। लॉकडाउन में सोचने रही जे सिगरेट पीनाइ छोड़ि देबै, मुदा उल्टे सिगरेट के संगे संगे बीड़ी पीबै के सेहो आदत लागि गेल यार जज साहेब, ब्रह्म बाबा के आशीर्वाद से। अगर अहाँ सबके बकवास खत्म भऽ गेल हुए तऽ आइ के कार्रवाई शुरू करी। है, अहाँ सुप्रीम कोर्ट आके ज हमर कहै के मतलब अछि जे अहाँ सुप्रीम कोर्ट के जज से एना बात नहि कऽ सकै छियै। ऑब्जेक्शन माय लॉर्ड। अहाँके पता अछि जज साहेब, पछिला 30 साल से गीता के उपदेश सुनैत आबि रहल छथिन और अहाँ एहन पवित्र आदमी के जे छै से एना बात कऽ रहल छियै। 30 साल से लगातार गीता के उपदेश सुनि रहल छथिन जज साहेब? हाँ, तऽ आओर की। जज साहेब तऽ बहुत धार्मिक बुझा रहल छथि। Thank you so much वकील जी। अरे, जज साहब के घर वाली के नाम छनि गीता यार। की? रोज भोरे भोरे 10 टा के उपदेश दै छनि, मतलब बात कथा कहै छनि हिनका जे छै से। हँ यौ जज साहेब, ई बात सत्य छै? परम सत्य छै ई बात। घरवाली पर तऽ मोन होइत रहैया दफा 3255 लगा दिए, मुदा साइर सबके मुंह देखै छियै तऽ शांत भऽ जाइ छै। खैर छोड़। खाली बकवासे करबै या मुकदमो लड़बै जज साहेब? पागल जकाँ तहन से बकवास केने छी। यह पर घरवाली पीठ पर हथौड़ी से ऑर्डर ऑर्डर करैत रहैया, से बिसरि गेलियै? रोब्बा, के बजले रे? के बजले रे? कतऽ से बजले? के बजले? हाँ, तू बजले रे? तू बजले? नहि जज साहब, हम नहि बजलहुँ हेँ जज साहब। ब्रह्म बाबा के शपथ खा कऽ कहि सकै छी, हम नहि बजलहुँ हेँ जज साहब। हाँ, तू बजले रे? तू बजले? नहि जज साहेब, हमहूँ नहि बजलहुँ हेँ। हमहूँ नहि बजलहुँ जज साहेब। हाँ, तू सब ने बजली तऽ भूत आबि कऽ बजलै? खैर, जे भी बजलै, बात तऽ सही बजलै। मुकदमा शुरू करू ने। जज साहेब, करिया पर ई आरोप छै कि ई छौड़ा जे छै से, ई करिया मुँह वाला छौड़ा गाड़ी से जे छै से 55 आदमी के पीच के मर्डर कऽ देलकै या जज साहेब। 50 आदमी के? रौ बाँहि। जज साहब, हमरा माफ कऽ दिअ जज साहब। जज साहब, हम लाचार छी जज साहब। देखे में तऽ ठीक ठाक बुझा रहल छै, कमा खा सकै छै, तहन केना लाचार छी रौ? आदत से जज साहब, हम आदत से लाचार छी जज साहब। आदत से लाचार तऽ जजो साहेब छथिन। ई के बीच में बाजि रहल छोरो? पता लागि गेलो तऽ दफा 3545 लगा के गोली मारि देबो। हमरा लगैया ऊपर से आवाज आबि रहल अछि जज साहब, शायद आकाशवाणी टाइप। अच्छा करिया, ई कह, 55 आदमी के तू ट्रक से उड़ा देली, अपन सफाई में तोरा किछु कहे के छौ? गाड़ी बहुत तेज में छलै जज साहब, तऽ हम जोर से जे छै से मरलियै ब्रेक जे छै से, तहने पता चलल जे ब्रेक तऽ फेल छै सार के। तऽ सामने हमरा दू गो रास्ता देखायल जज साहब। अच्छा, दू गो रास्ता देखेलौ, फेर की केलही? एगो रास्ता पर दू आदमी चलै छलै आ दोसर रास्ता पर बरियाती के पूरा हुंज जाइ छलै जज साहब। हमरा अहीं कहू जज साहब आब जे हम गाड़ी जे छै से कोन रास्ता पर मोड़तियै? हमरा अहाँ जवाब दिअ। अरे भाई, ई तऽ सिंपल छै। जिम्हर दू आदमी जाइ छलै, उम्हरे मोड़ देती ट्रक के, जाहिसँ कम नुकसान होइतै। एग्जैक्टली, हम इएह केलियै जज साहब। हम गाड़ी के ओहि दू आदमी दिस मोड़ि देलियै, मुदा दुनू आदमी भागि कऽ बरियाती वाला हुंज में घुसि गेलै, जाहिके चलते जे छै से। रो बाँहि, सार के दू आदमी के चक्कर में पूरा बरियाती के हम लोग भेज देलहुन नहीं? की करतियै जज साहब, हमरा लग तऽ कोनो चारे नहि छलै। किया रो, कतऽ चलि गेलो चारा? महींस खा गेलै चारा। अरे यार, ई ककर आवाज छै यार? बार बार परेशान कऽ रहल है हमरा। यौ जज साहब, सुनू ने, सुनू ने यौ जज साहब, यौ, यौ जज साहब, सुनू ने यौ। हाँ, कह। हमरा माफ कऽ ने दिअ। हमरा माफ कऽ दिअ ने। किया रो, ई तोहर पहिल मर्डर छौ जे तोरा माफ कऽ दियौ? नहि जज साहेब, हम तऽ लगातारे मर्डर करैत रहै छियै, मुदा हमर वकील साहेब के ई पहिल केस छनि यार जज साहेब। ताहि दुआरे तोरा माफ कऽ दियौ? जी हाँ जज साहेब, वकील साहेब के करियर के सवाल छनि जज साहेब, जे छै से तऽ हम चाहै छी जे हमरा माफ कऽ देल जाय जज साहेब, that's all. यौ वकील साहेब, अहाँ की चाहै छी? देखियौ जज साहेब, एहि करिया बच्चा के कारी मुँह देख कऽ हमरा जे छै से दया आबि गेल यार। हमरो ससुर के एहने कारी मुँह रहै, बेचारा कोयला खदान मे जे छै से हुनकर अथी भऽ गेलनि। खैर छोड़ू, तऽ जे छै से हम चाहै छी जज साहेब जे करिया के माफ कऽ देल जाय, संगे संगे एकरा ऊपर 55 आदमी के जे मर्डर के इल्जाम छै ओ अहाँ अपना ऊपर लऽ लियौ जज साहेब। हमर इएह जे छै से मनोकामना अछि जज साहेब। Order, that's all my lord. रौ बहि, हाथ पकड़ेलियौ तऽ पूरा देह पकड़ि के झुलबे रौ बेचना बेटा? देह तऽ घर वाली तोड़ि देने रहनि काल्हि खुनी, से बिसरि गेलखिन रोटी बनबा काल मे। रौ बा, ई बात सब एकरा सबके केना पता? जज साहेब, ई कोनो नया बात नहि छै। एहि कोर्ट रूम में बैसल ई बात जे छै से सब आदमी के बुझल छै कि अहाँके घरवाली रोज एहि दुआरे मारैया किएकि अहाँ घरवाली सब बेसी फोकस जे छै से बेसी जे छै से साइड सब पर फोकस केने छियै अहाँ जज साहेब। साइड सब कनि बेसी सुन्दर अछि हमर, ताहि दुआरे रहल नहि जाइया। है तऽ अहाँ घरवाली के छोड़ि कऽ साइड सब पर फोकस करबै तऽ जज साहेब ई बात पूरा फेसबुक पर पोस्ट कर करत करिया, ई बात बुझि लिअ। करिया करबही ने रहो पोस्ट? हमसब मैथिल छी वाला जे ग्रुप अछि फेसबुक पर, ग्रुप नहि अछि, ओहिमे शेयर सेहो करबै हम, देख लेबै अहाँ सब। सुनीत ठाकुर कक्कासँ जे छै से बातो कऽ लेलियै, ओ कहलथि तू पोस्ट तऽ कर, हम अप्रूव करै लए छियौ ने बैसल रौ तोहर कक्का। ओ हमरा बहुत मानै छथि, हमर हर पोस्टके अप्रूव करै छथिन। ओ हमरा तऽ घर पर बजेने छलथि हेँ आ चीनी रोटी सेहो खुएने रहथि हमरा, चीनी सने रोटी। अरे हम सब मैथिल छी वाला ग्रुप में तऽ 5 लाख से बेसी मेंबर छै रो। सुनीत ठाकुर जी वाला ग्रुप ने रहो, 5 लाख से बेसी मेंबर छै ओहिमे यार। जज साहेब, आब अहीं सोचियो, पूरा जजुआर गांव के लोग सब थू थू करत अहाँके मुंह पर, अहाँके केहन लागत से कहू? ओहि टाइम में अहाँके साइर जे छै से मुंह आबि कऽ साफ नहि करत अहाँके थूक फेकल मुंह जे छै से। जज साहेब, that's all my lord. Order order, कानून के किताब पेज नंबर 64 के हिसाब से करिया के बरी कयल जा रहल अछि और सबटा मर्डर के इल्जाम हम अपना ऊपर लऽ रहल छी।